इएह छै गोरैनी फैक्ट्री वाला। ए, ई वाला गाड़ी वाला? हाँ, भैंस छोड़ के पाड़ा बान्हल छै ओकर दुआरि पर। ओ, देखै छियै? जाउ जाउ जाउ। लिअ लिअ। आइ तऽ एकरा किस्ता शुल्क के रहबै। ई फैक्ट्री लागिन कहलकै कि जाइ छी गोरहनी फैक्ट्री ले मैडम, बड ई करोड़ कमाबै, ई करोड़ कमाबै। 6 महीना से ई हमर किस्ता नहि देले। आइ एकरा हम देखबै छियै। हा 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 हा, गोरहा पलटा पलटा के घाम में सुखेबै आ तब मालिक ला जेबै। ए, नमस्कार। अहाँके मालिक- नमस्ते। अहाँके मालिक कतऽ है? मालिक तऽ घर में हते कहीं ओने बाड़ी। घर में? हाँ। चलू, मालिक के बोला के आओ। हेते मालिक। आई एकरा हम नहीं देलकै किस्ता ना, तऽ एकरा हम फैक्ट्रिए में हम बंद करा देबै। मालिक यौ, मालिक। हाँ, की भेलौ? एकटा बड़ी नीक लड़की आते के, हाँ, चश्मा तश्मा लगन छै, मोटरसाइकिल से अहाँके बोलाबैया। हमरा बोलबै छै? हाँ। चल, देखै छी के छै। चलो चल। चल, देखिए के छै। ए ए ए ए, कत्ता कत्ता कत्ता? कुर्सी आनै जाइ छै। कत्ता, ए? कुर्सी आनै ले जाइ छियै। कुर्सी लऽ जाइ छियै? पैसा निकालू। 6 महीना से जे किस्ता नहीं भरने छियै, किस्ता के भरतै? हैं? अरे। आ वही ना अथी में हम बात सुनै छियै हाकिम साहब। हैं, लाओ। तऽ पैसा निकालू, पैसा किस्ता दियौ। तऽ पैसा दे दे, किस्ता दे। गोरैनी फैक्ट्री खातिर किस्ता खोललिए। आ गोरैनी बिकबे ने करै छै तऽ पैसा कतऽ से देब अहाँके ये? अहाँ कथी कहलियै कि फैक्ट्री चलतै, हम मैडम करोड़ों रुपया कमेबै, तब ने अहाँके लोन अप्लाई केली तऽ हम एक्सेप्ट करवा देली। हाँ, तऽ सामान बिकतै तब ने अहाँके देब पैसा। चुपचाप खड़ा रहू आ पैसा निकालू, आ ने तऽ कहि दै छी फैक्ट्री अहाँके नीलामीमे करवा देब। हाँ, तऽ फैक्ट्री नीलामी। एगो बात कहू। एतऽ आबियौ, एतऽ एतऽ आबियौ। आ ना एहिमे संठी है, ना संठी ना भूसा है, तऽ एहिमे मेटेरियले जब नहीं पड़तै, क्वालिटीए एकर बेस्ट नहीं रहतै आ क्वांटिटी भी तेनाहिते है। देखियौ हैं, जब अहाँ मेटेरियलके नहि जेबै मिला कऽ बढ़िआँसँ तऽ अहाँके सामान केना बिकत? ई गोढ़ा केना बिकतै? अरे, आन बेरा जे छै से विदेशसँ अहाँके आबै छलै, अथी ऑर्डर आबै छलै विदेशसँ। ऑर्डर एना छोड़ि देलकै, नहि तऽ ई सामान तऽ एके अथीमे चलि गेलै, झोंकामे चलि जाइ छलै मैडम। हम झोंका आ टोका नहि बुझै छियै। 6 महीना से किस्ता नहि देने छियै। यहाँ छओ किस्ता अहाँके नाम पर चढ़ि गेल है। चुपचाप छओ किस्ता अहाँ तीरू आ तेकर बाद मात्रे हम अहाँके धैर्य पर जायब से जायब, न तऽ हम नहि जायब। गोलहा सुखतै, बेचतै तब ने पैसा देत या मैडम जी। ए, मुँह चोखा मुँह वाला, चुप तू। बड़ा भचा भचा रहे, बस ऐसे निकलो। एना करू ने, हम जे छै से परसू खिना, काल्हि नहि परसू एक आदमी ऑर्डर देने छै, बुझलियै मैडम? तकर बाद जे छै से ई हम पूरे सप्लाई कए दै छी। आ जे किछु पैसा आबै छै तऽ तीनू किस्ता एके बेर मारि देबै। ए, एक कामदारो के ने पैसा देने छै। तोरा पैसा देने छै 3 महीना से? हमरो एकरो पैसा नहि देने छी। अहाँ टेंशन नहि लिअ ने। टेंशन, महा टेंशन भऽ गेल है। ताहि दुआरे हम नहि जायवला छी, बुझलियै? लाउ, पैसा निकालू, आ नहि तऽ हम भैंस खोल के लऽ जायब। भैंस हमरे छै। केकर छियै तऽ? कनिया के भैंस छियै। कनिया के छियै? हटो, निकलू ऐसे। एकरा बुझाइ ही तऽ ना। ओए, तऽ माल बो करै छै। अभी नहि। ए, समझलियै ना? अखनो कहि दै छी, जतऽ से नहि निकले छाली, ओहे से जनकपुर वाली घिये निकाली। ज्यादा जे लबर लबर के एक फोन जे घुमाएब ना तऽ कहै छी। अरे, कोनो एक बेमान टंगा। करे छै? बेमानी करलियै हम? 2 साल के महीना से भैंस छै। किस्ता नहि तऽ देलियै। ए चुप, 6 महीना से किस्ता नहि देलियै ना। किस्ता चुकाओ आ भैंस लऽ कऽ जाउ। तऽ 6 महीना से किस्ता जे नहि देलियै, हमर गप सुनू ने पहिने। यह भैंस खाइ छै, यह हगै छै, तबे गोरहैनी होइ छै ने। हे, भैंसो के ट्रेनिंग दऽ कऽ रखै छी के मागे बजर खसो। ई भैंस 2 साल गोला ए, तू चुप ने। परसू खिना जे छै से आइ मैडम एक्सीडेंट होते होते हम बचि गेलियै। नहि नहि, तेहन भैंस नहि छै। अपना आदमी लए जे भैंस चलि आबै छै, भैंसे लए कऽ चलि जेबै तऽ फैक्ट्रिए बन्द भए जेतै। ई भैंस छियै, तीन टा भैंस पोसने छी। एकरा लादि हा लादि कुटी खाइ मैडम। तकर बाद जे छै से गोबर करै छै, गोबर करै छै, हाथके मशीनमे दए कऽ जे छै गृहिणी पाथै छियै। परसू खिना अहाँके नहि आयब तऽ अहाँ जे मन हैत से करब मैडम जी। आ अभी जे हम जेबै बैंक में, हाकिम साहब के की कहबै हम? हाकिम साहब के कहबै परसू के गारंटी लेने छी, बुझलियै? एक बेरा फोन कए लिअ, हम हाकिम साहब से बात कए लै छी। हम आइ तक ककरो पैसा बेमानी नहि करने छी मैडम जी। लू। हेलो, नमस्कार, गोर लागै छी हाकिम साहब। हाँ, परसू खिना हम आबि रहल छी मैडम जी, हमरा खिसिया रहल छै एवरी दाबी। पहिलू पहिने पहिने अहाँके गोरहैनीके ऑर्डर आबै छलै, एक ट्रक बेच दै छलियै पैसे पैसा। अखनी सारे गोरहैनी नहि विश्वास यऽ तऽ वीडियो कॉल कए कऽ जाइत सकै छियै। अच्छा तऽ नहि कोनो बात, मैडम जी आयल छै, फोटो हम खिंचवा दै छियै गोरहैनी के। सारे माल स्टॉक में पड़ल छै हाकिम साहब, तै नहि पैसा देलियै। एवरी दाबी परसू कि ना हम माल सप्लाई कए कऽ सब किस्त अहाँके चुका देबै। चुकला गोलहा के पलटा दै छी मालिक। हे पलटा ना, हेतै हेतै सर, हेतै, लिअ। हाँ सर, की करिए? अच्छा ठीक है, एक मोहल्ला दौड़ल हाकिम साहेब। हेतै। अगर जे नहीं देलिए तकर बाद देखियौ हाकिम साहब, हम कॉल करै छी। अगर पैसा नहीं देलिए तऽ बुझि लियौ ई गोरहा के फैक्ट्री आय तऽ लोड कऽ के लऽ जाय ट्रक में हमर टीमसँ, आ ई घर पर के एकोटा छप्पर पर खर नहीं रह देब। आ वहाँ से जो चुकता नहीं होत तऽ ई मूड़ी पर के देखै छियै, ई टीक लीक सुरैर के लऽ जायब हम। ए, परसू के ना नहीं देबै तब ना। हाँ। परसू के ना सबेर सकाल 12-2 बजे तक में हम ऑफिस चलि एबै। ठीक है, हम अभी हम तऽ जाइ छी। हेतै। लेकिन अहाँके कहि दै छियै, अगर किस्ता जे नहि बुझली ने टाइम पर लिए काल में कथी करी बाबू दादा सोना कते हाथ लगा कई चक्कर काटि कऽ जे बैंक में लाज शरम कनिको नहि लगैया हैं? जखने जब पैसा आमदनी होइ छलै कमाइ घर बना लेलियै, आ तकर बाद हमरा कहै छियै के देखी तऽ भीतरी में बाहर से देखबही कि हम गरीब छी, फूस के घर है, आ भीतरी जाके देख कोना पर देख लिअ ये तो कोठा के घर बना ले, मुँह चोखा मुँह वाला कहीं के। हम तऽ खाले खाते नीक बचल खसो। हम खाले खाते नीक लाल की आबै छै, भैया के भेंट खा दी तऽ पकड़िया ले। हे। हाँ। बकले ला तोरा कहना नहीं चाही। तऽ हम की दान गेलियै? हम तऽ कहलियै हिलवाइ नहि एलै, शायद कुछो कहै लए एलै, तब तब ओ तऽ हिलवाइन छियै। पैसा ले ई तऽ दिमाग खराब करे वाला छै। एकरेटा बैंक छै, एकरेटा बैंक से लोग किस्ता लेतै? कहलियै ने परसू एबै, बुझली ने? जब माल नहीं बिकते तब जेबे ने करबै, गामे से भागि जेबै। तू काम करिया। हाँ। आ कोई तो कहे रामलाल के घर पहुंचे, रामलाल कतऽ गेल छै? हाँ। तऽ ककरो सही पता नहीं बजाबियो। ना, आब हम सब कहबे ने करबै तऽ ओ तऽ नीक लगे ने देखै ला, तऽ हम कहलियै के छियै नहि छियै, ताहि दुआरे हम के छियै नहि छियै, आब तू ककरो ने कहिए मालिक अंगना में छै, बुझली? नहि कहबै। सबटा गोरैनी के उल्टा दे दे तू। हेत। सुखते तब ने माल बिकतो। हाँ। अरे क्रेटा जेना बैंक छै, क्रेटा बैंक से लोग किस्ता लेत ले तऽ। सबटा गोलहानी सुखा कऽ आ बेच लेबै, छओ पैसा ला कऽ हमे भागि जेबै छाड़ कऽ। मालिको के कनिक ला गालि पड़तै ने, नहि तऽ हमरा गालि पड़तै गो। मौगी छै हमरा, बाप बाप करै छै घरमे एकदम आने या ओने, खाली गोलही छुखाबै ला। नमस्कार दर्शक बिंद, अपने सबके किस्ता लिअ में बड़ नीक लगैया, लेकिन चुकता करे में बड़ खराब लगैया। ताहि दुआरे समय पर किस्ता लै छी तऽ चुकता भी कऽ दियौ, आ नहि तऽ अपनहि सबके घाटामे जायब। आओर अपने सबके काल्हिके डेटमे बैंकके जे एकटा कारोबारके दृष्टिकोणसँ ओ खराब साबित भए जायत, तेनाहिते सामाजिक छवि भी खराब हो जायत, किएकि ककरो देहारिपर पैसा लागि जाइ छै आ बेज्जत होइ छै तऽ टोला पड़ोसामे की करै छै, ओकरा कोइ साथ नहि दै छै। ताहि दुआरे अगर पैसा आबि जाय तऽ दऽ दिअ, आ नहि छै तऽ समस्या अलग बात छै, लेकिन अगर रहै तऽ सबसँ पहिले किस्ता क्लियर कऽ ली। जी, धन्यवाद। धन्यवाद।